एक आदमी जे है से झूठ पकड़ा वाला एक मशीन कीन कऽ लौलकै रोबोट। आइ काल्हि देखै छियै वीडियो सबमे देखैत हेबै जे बड़का बड़का होटल सबमे खाना उना परसैत रहै रोबोटे, तऽ तेनाहिए जे से पाइवला आदमी रहै तऽ एकटा झूठ पकड़ऽ वाला मशीन आनि लेलकै कीन कऽ। ओहि मशीनके खासियत रहै कि ओकरा सामनेमे जखन कि कोइ झूठ बजै तऽ ओकरा गालमे एक थप्पड़ धऽ दै, कहै झूठ बात। तभी जे है से लौलक आ जे है से रातिमे आ भोरे ओकरा सबकिछु सेट उट कऽ कऽ आ स्टार्ट कऽ देलकै। तऽ ओकर बेटा जे रहै छोटका से जे से देखलकै तऽ ओकरा बुझेलै कोनो खेलौना उलौना है। तू देख कऽ भोरे भोरे बहाना बनबैत कहै है आइ जे है से पप्पा पप्पा हम स्कूल नहि जेबा, हमरा सरमे दर्द कऽ रहल है। ई बात सुनते ओ मशीन एक छोड़ाके एक थप्पड़ देलकै, कहलकै झूठ बात। तऽ ओकर पप्पा कहै देखलही झूठ बजै छी, आँय पकड़ि लेलकौ ने। हँ हमरा सब जमानामे अपना जमानामे जे रहियै पढ़ै बेरमे एना जे है से झूठ नहि बजियै, झूठ बाजिके बहाना नहि बनबियै, हमसब जे है से सब दिन स्कूल जइयै। ई बात सुनते जे है से ओकरो कानमे एक थप्पड़ देलक, कहलक झूठ बात। आब ई बात देख कऽ ओकर कनिया जे है से हँसऽ लागल जोर जोरसँ, कहै हँ हमरा बेटाके ठकै छी, नहि अपने झूठ बजै छी। देखलियै अहाँ जे है से झूठ बाजि बाजि जे कहै, अहाँ तऽ अपने जे है से जेबे नहि करै छलियै सब दिन स्कूल, हमरा बेटाके ठकै छी। देखलियै ई अहीं नहि जाइ छलियै सब दिन स्कूल तऽ हमर बेटा कतऽ जेतै, आखिर है तऽ अहीँके बेटा ने। तखन के कहलकै है अहीँके बेटा ने, तखन के ओकरा कनियोके गालमे एक थप्पड़ मारलकै, कहलकै झूठ बात। अब ई बात देख कऽ ओ बेचारा जे मशीन कीन कऽ लौने रहै से माथा पर हाथ दऽ कऽ बैठ गेल आ कहलक ई मशीन कीन कऽ लौली कि काल बेसाहि कऽ लौली, ई तऽ घरमे अगराही लगा कऽ छोड़ि देत, हम तोरा उठा कऽ हम खत्तामे नहि फेकली तऽ फेर हमर नाम। रक्षाबंधन दिन लबका जोड़ी नए नए बियाह भेले रहै तऽ ओकर जे से कनिया जिद कऽ देलै कि हमहूँ नहिरा जायब हमहूँ नहिरा जायब। तऽ घरवला कहलकै जाउ ने, बोल बस उससे चलि जाउ, किएक तऽ ई मने मने सोचे हमरा मोटरसाइकिल तऽ ओतेक चलाओल होइए नहि, किएक तऽ नए नए बियाहमे जे देने रहै सएह रहै तऽ ओतेक ओ पहिले चलबै नहि तऽ ओतेक ट्रेंड रहै नहि। तऽ अपना कहलक जाउ ने बस उससे चलि जाउ टेम्पू पर पकड़ि लेब। तऽ ओकर कनिया कहै हम बससँ जाइ छी, हमर बाबू जे 1 लाखमे देलक मोटरसाइकिल ओही लए सबके सब कोइ जे है से मोटरसाइकिल पर चढ़ि चढ़ि लेतै, हम जायब जे है से टेम्पू बस पर ओहिसँ फेरो पैदले चलऽ पड़त, हम नहि जायब, हमरा जायब मोटरसाइकिल लऽ कऽ चलू, ओहि लए हमर बाबू देलक अहाँके मोटरसाइकिल। आब ई नहियो मन हुए तऽ की करै, जोर देलकै तऽ लऽ कऽ अपन चलल। आब लऽ कऽ चललै जे तऽ बाजारमे अहाँ देखबै जयनगरके गप कहै छी, रेलवेके ओवरब्रिज बनल एकाएक चढ़ाइ है ओहिपर, आ ओहि चढ़ाइ पर जे गेलै तऽ नवसिखा आदमीके होइते है कि जे चढ़ाइ पर मोटरसाइकिल बन्द भऽ जाइ, तऽ ई बन्द भऽ गेलै जे है से आ ओहोमे पछाड़ीमे लोड है, तखन जे क्लच लै तऽ पछाड़िएमे आब भागऽ लगै, ब्रेक लैत होइ स्टार्टे नहि होइ, परेशान ई नवसिखा रहै, ओकर माइंड तऽ पूरा डिस्टर्ब भऽ गेल। आ पाछाँसँ ओकर कनिया कहै छलियै पेट्रोल पंप पर कनि आओर तेल धरा दियौ, तऽ ओहिमे नामे रहत कंजूस, जाहिमे पाइए नहि रहत, खाली मोटरसाइकिले लैमे हैत। आब नहि स्टार्ट होइए तऽ बुझू ने छौड़ा तऽ पिते आओर आन्हर भऽ गेलै, की केलकै गाड़ी पर हैंडलिंग तैंडलिंग छोड़ि देलकै आ नीचा उतरि गेलै। ओकर कनिया मोटरसाइकिल पछेमे है 3 पलटा मारलकै। आब ई कहै बुझी मजा मोटरसाइकिल पर चढ़ि कऽ केना नहिरा जाइ। लगन के समय के बात है, एकटा बरियाती गेलै तऽ बरियातीमे सब छौड़ा सब लबका छौड़ा सब बुझिते छियै, ओनहर फोटो खींचे ओम्हर फोटो खींचे, एकदम मगनमे कोइ भटक्का फोड़ैए कोइ ई कतेक तऽ पैक लगा देने रहै, बुझिते छियै। आब एकटा छौड़ा जे ओहिमे से रहै जे एकदम विधुआयल बैठल किछु नहि बजै अकबक एकदम जे से। आब सब आदमी पुछलकै, कए आदमी पुछलकै हे की भेलौ बोलना बोलना, किछु नहि बजै, कए आदमी घतारि घतारि कऽ पुछलकै। तब अंतिममे जे से लड़का जकर शादी रहै से अपने पुछलकै छौड़ाके, ओकर मम्मियोत भाय रहै, ए की बात बोलना बोलना कोन दिक्कत है, तब जे पूरा कयल जेतै ने, तऽ देखै छियै एते हँसैत रहै छलै विधुआयल छै। तभी छौड़ा कहै हौ के कहै मोहब्बतमे बोलू धोखा खाइ तऽ सबसँ बड़का गम है, असली गम तऽ हमरा संगमे भऽ गेल। तब कहै की भेल बौआ, कहली देख 15,000 3 गो कैमरावला मोबाइल किनने छलियै तोरे बियाहमे फोटो खींचैके लेल, लोलिए मोबाइल आ बरियाती चलऽसँ पहिले 2 घंटा हम जे है से चार्जमे लगा देलियै बोर्डमे, आ तकर बाद यहाँ तैयारी उयारीमे लागि गेलियै, पूरा तैयारी भऽ गेलियै, गाड़ी जब खुलऽ लगलैए तब गेलियै मोबाइल कहलियै आब छोड़ा लै छी, आब तऽ फुल चार्ज भऽ गेल हेतै, तब जाकऽ ध्यान पड़ै जा चार्जमे तऽ लगा देने छलियै लेकिन बोर्डमे का स्विच देनाइए बिसरि गेल छलियै। आब तू ही बताबह तऽ अहूसँ बड़का कोनो दुःख आ गम हेतै। जी हाँ, तो अपने सबके हंसाबऽ गुदगुदाबऽ के लेल नहीं अपने सबके बीच में अबैत रहब आ विभिन्न प्रकार के वीडियो मैथिली में हास्य व्यंग या मिथिला के तीर दर्शन या मिथिला के शुभ समाचार या किछु वीडियो हिंदी में सेहो अहाँ जनते हैब लऽ कऽ अबिते रहै छी। आइके लेल अपने सबसे कहब कि जहाँ अखन तक हमसब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहि केने छी तऽ फॉलो कऽ दियौ आ जब वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर अवश्य करबै। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।